के बेटिया कनी मन तन अथी छलै, बेचैन छलै हमरो जे देखबै पप्पाके। कोर्ट कचहरी वाला होइ छलै, लेकिन एलियै तऽ देखलियै पूरा आगि तागि सबटा लगेने आ हमरा भाइयोके मारि पीट कऽ सब भागि गेल। के लगा देलकै? जेकरा संगे झगड़ा अहाँ नहि छलै बाजू। महेंद्र यादव है बुआ। वएह जे है लिखाइने है महेंद्र यादव, ओकरे बेटा। 10 साल से केस पर हम भाइयों के मारि पीट देलकै, बाबुओ के घर में घुस के आगि लगेलकै। तऽ अहाँके हम सब एतऽ बैठल छलियै, प्रशासन कहलकै हम घर तोड़ब तऽ तोड़ब, अहाँ घर से निकलू। हम सब कहलियै तोड़ि दियौ, हम सब मरि जायब लेकिन घर में से नहीं हटब। आ ओ एतऽ सब कोई बात बैसते छियै, प्रशासन के रहैत में ओकरा आगि लगा देलकै ओ। अच्छा, तऽ अहाँके पप्पा के कएटा लड़का, कएटा लड़की? एकेटा बेटा है, एकटा। की नाम छै अहाँके भाय के? बलराम ठाकुर। बलराम ठाकुर। ओ शादी भऽ गेल छै? हाँ, 2 गो बच्चा है। हाँ। आ हम 4 भाई बहिनी छी, 3 बहिनी, एकेटा भाई है, एकेटा भतीजा है। 3 बहिन छियै, तीनू बहिन के बियाह भऽ गेल? हाँ। तऽ अहाँके सासू? सब बाहर, हमर घर बन बेलाही सासू। बेलाही भेल सासू। आइए आयल छलियै? हाँ, अभी आयल छलै भेटे, इएह मुसीबत में देखे आयल छलै। हमरा की पता आगि लगा देतै, घर तोड़ि देतै। मने प्रशासन के सामने में आगि लगा देलकै ओ सब? हाँ, सामने में आगि लगा देलकै। हम सब ओहि बात जाइ छलियै। कहलकै 3 लाख रुपया वएह हमरा सब देलक घुसलकै, घर तोड़ि प्रशासने वाला घुसलकै, प्रशासने वाला घुसलकै ओकरा अंदर। आइ कथी भेल यऽ, सब कोई वही दिन से हमरा कहै छल, जतऽ देखै छल ततऽ जे बसबरिया के पैर कऽ दियौ, बसबरिया के पैर कऽ दियौ। हम कहलियै समाज है तऽ थोड़ा ही ने बसबरिया के पैर कऽ दियौ, नहि करतै समाज तऽ ऊपर भऽ जेतै। कोई वकील है, जज है, चाहे जे भी है, 4 दिन के 10 दिन के मोहलत देते, खैर डिग्री दैये देने, 4 दिन के मोहलत देत ने हमरा तऽ हमहूँ आगाँ किछु करबै। नोटिस हमरा देने रहितै तऽ हम ओहिसँ आगाँ बढ़ितै। हमरा नोटिस नहि देलन कोई। कोई नोटिस हमरा नहीं दिया? नहीं, हमरा पास कोई नोटिस नहीं। ई सब अपने में मतलब पूरा हंगामा, मतलब बाहर प्रदेश गांव इलाका सब के चारू भर कि इसको बसबरिया के पैर रखो। हमरा कोई आदमी कहि दै छै, हम ओहि बात के ढूंढऽ लगै छै। हाँ, सब सहारा दऽ दै छल कि एहन नहि होइतै। सुबह हमरा वकील फोन केलक, 3-4 तारीख के हमरा मंगेने रहे, हमरा से कागज पर साइन लऽ लेल। हम खाली पढ़ल लिखल नहि छियै, वकील साहब हमरा कथी के साइन लेलियै? तऽ जज लग पार्टीशन देलियै, जज लग पार्टीशन देलियै। हम कहलियै जज लग पार्टीशन देलखिन हँ तऽ हमरा भगाइए देता ने, तऽ ओ हम नहि कहि सकै छी। आइ हमरा फेर मंगेलनि हँ। हम कहलियै वकील साहब हम नहि आयब, जे हमरा घर पर सब कहैया जे सी बी आनि कऽ तोड़ि तऽ नहि आबै तऽ हम जे हाकिम के सुना देबै। हमरा ओहिए बोला लेलक, ओ कुछो नहीं कहलक। हाकिम कहलक या जे इतने वकील के कहलक तुम इतने दिन से कहाँ थे? जब उसको जो नोटिस दिया, उसको जो अथी दिया तो तुम कहाँ थे? आबऽ दियौ, छोड़ू हमरा नहि। ओ सीधे पैरवी कऽ लेलकै आ ओहि से वकील निकलि गेलै। भेलै 2-4 गो। हम ओतऽ से चलि एलियै। ओतऽ से हम रास्तामे अबै छलियै तऽ हमर भैंसुर फोन केलक जे कतऽ छी गनौर बनिहा। हम कहलियै हम अबै छी। अयलियै, सब मतलब महेंद्र अपन सबके नाश्ता पानी चौक पर कुर्सी लगेने, ठंडा पानी जे भी होइ, सबके स्वागत केलखिन। आ हुनकर अथियो आयल छलै, वकीलो, हुनकर वकीलो आयल छलै। सबके नाश्ता पानी करा कऽ हम तालेमे कतहु आओर निकलल छली। हमरा कहलखिन जे सब चलि एथिन। हम ओतऽ से घूमि कऽ चलि एलियै। ओतऽ से घूमि कऽ एलियै, नापी जोखी भेलै, आजू बाजू सबके नापी जोखी भेलै। वहाँ से सब करते हुए जब वकील की कहलकै जेसीबी वाला को फोन करो कि जेसीबी आएगा घर तोड़ देगा, कोई भी आप मर भी जाएगा तो हम नहीं छोड़ेंगे। वकील, हाँ, वकील बार बार कहै छलै घर खाली करो। जितने वो दीदी सब आए थे ना, ऐसा ही दीदी सब आए थे। हाँ, वो दीदी बोलता है हटो आप यहाँ से हटो। हम बोला हम नहीं हटेंगे। वहाँ से सब कोई वहाँ हाकिम आता, वहाँ में सब कोई पैरवी लगबै छलै हुनके से जे 4 दिन के मोहल्ला भरि, लेकिन कोई सुनवाई नहीं। हमर भैंसुर छलखिन, ओकरा बीमारी के देह, ओ गेलखिन हँ दवाइ लेबऽ। दवाइ वहाँ देखियौ छिटले हइ, ओकरा दवाइयो नहि पियऽ देने, गिलास फेंक देने छिनका। ओहि घर ओहि कता ओहि दऽ कऽ टाटी तोड़ि कऽ आ मटिया तेल लऽ कऽ कि पेट्रोल लऽ कऽ कि कथी हुनका आगि धरा देलकै। जब हुनका देहसँ गोता जे गिरऽ लगलैया तऽ एहि दऽ कऽ बमैच कऽ खेतमे गिर गेलखिन। आग कोन धरा देलकै? आग महिन्दर के बेटा छलै दुनू। आ ई घर में आयल? ओहि घरमे, ओहि कता दऽ कऽ। सब कोई बाहर छलियै। सब कोई हम एने लागल छलियै। चलिए ठीक है, तो फिर उसको दीजिए आवेदन, उस पर कार्रवाई करेंगे। ठीक है।